सब काज भऽ गेलै। घरमे खाइ छी ने तऽ बुझाइत रहैए जेना हमर दम घुटैए तेना। आ बाहरा बैस गेली आ नीक जकाँ जे खैली चैनसँ घोटेबो कयल। बाप रे बाप, कते बढ़िआँ पुरबैया पछिया बहै छै। बाप रे बाप, बहुत जनानी देखलहुँ, कथी लए झँपै छ? आ और उघारि ला ना। की कहलिए बाबू? नहीं नहीं, कथी करबा तो? हाँ? कहलिए जे और उघारि ला, पूर्वा पछिया हवा लगतौ, बुझल ना? एना केला बजैत रहै छथिन? अंगना घरमे नहि खइए कतऽ जइए हम? आँय? हाँ हाँ, अंगना घर में नहीं खइए त घर के ऊपर में चले जा, छत पर बैस के खइए। नहीं चैन से खा देतन, भर दिन राति कोलू के बैल जकाँ खटैत रहै छी। आँय, आ घर में हमरा नीके नहीं लगैया। अच्छा, तोही कोलू के बैल जकाँ खटै छह, और दोसर आदमी की खटै छै? दोसर तऽ बैसिए के हुरै छै। हे, कनिकबो लाज धाक नहि होइ छ? आँय, कनिया की केलिए जे हमरा लाज लगतै से पहिने कहू। कनिया बहुरिया के इएह आँय? इएह लक्षण छै, इएह लक्षण छै कनिया बहुरिया के। तऽ कनिया बहुरिया बन झाड़ में जतै खाए कि अंगने घर में बैस के खतै? तोरा बन झाड़ में जाइ छै कहै लए खाइ लए? आँय, माय बाप इएह संस्कार देलक? आँय, कि जते मन हुए तते खा लिअ, जतऽ मन होइ तते हगि दियै? आँय, अंगना घर में हगि दै छियै ने? अंगना घर में हगि दै छियै? ई कथी भेलै? ई खाना नहि हमरा भेलै। लग अंगना घर तऽ कोनो धोती आँय? धोती के चिक्कन नहि ई होत। खाना नहि भेलै, ई अंगना घर में हगनाइ भेलै। किछो से किछो नहि ना। भऽ जेतै, उल्टी भऽ जेतै एखन हमरा। उल्टी भऽ जेतै। एकटा कहै छी कोल्हू के बैल जकाँ घर में खटैत रहै छै, जब खाए के बैसब तऽ ई कन्ही बिला जकाँ रास्ता कटैत रहतौ। अंगना में नहीं खतै, घर में नहीं खतै। घर में हमरा नहीं नीक लगैया, नहीं खाइ छी। छौड़ा माथ पर चढ़ेने छ तोरा, बुझलक ने? तोहर घरवला जे छै एहन रहितऽ जे कुटैया करितऽ ने दिन राति, तखन संस्कार सीख। एहि घरमे तऽ सास छह नहि, ससुरके बात केना मानबहक? ए दोसरोके कन्याके नहि देखै छहक? है बाप रे, एतेक दोसर के पुतोहु छै। कन्या के देखती देखतथिन तऽ आँख चोन्हिया देथिन। नाइटी पहिनले रहै छै, एना कैले हवा लगै नहि, एना ले ले हाय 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 खाइत रहै छै। हम तऽ साड़ी पहिनले छी। आँय, आ माथ पर आँचर तोरा सेहो धयले नैहरमे छी। करै छै तऽ नैहर। बोला ना। कह की चाहै छ से पहिले कह, खा देतन कि नहि खा देतन? कनिया बहुरियाके काज छै जे घरमे बैसलहुँ। हैं, कहलकै कि मौगीके खाना या मरदके नहानाइ कोइ कोइ देखै छै, बुझलक ना? तऽ अंगना में खाइ छी तऽ हमरा कोनो गौआ देखऽ अबै छै? घर नहि छ। आँय? घरमे हमरा घर दम नहि फुलैत छ। रहैया। दम फुलै छ? हाँ। दमा के बीमारी भऽ गेल छ। हिनके दमा के बीमारी भऽ दमा गेल। के बीमारी भऽ गेल छ आँय? घरमे। हिनके दमा के आँय? बीमारी, हमरा आदत यऽ अंगना में पैर पसार के नीक जगह खैली तऽ बुझाइ जरा सुकून भेटैया। हँ, तऽ जकरा माय के आदत रहै छै एहन, तऽ माय वाला गुण बेटी में आबि जाइ छै। फेर कहि दै छियनि, माय के हाँ। नाम नहि लिहऽ से कहि दै छियनि। माय वाला गुण आबि जाइ छै। माय वाला गुण चलि अबै छै। ई धोती में हगै छै अरे तऽ हिनको कनि- माय बाप हगते रहै। ए, तऽ के नहि धोती में हगै छै? के नहि केकरा नहि कहियो हम कहियो हम साड़ी में कपड़ा हगि में दियनि, हगा जाइ हम छै। धो देथिन? आँय? हम साड़ी में हगि दियनि, ये धो तऽ देथिन? भरि दिन में 5 बेर कतोरा हेते हेते कहूँ रे ला ओ आब खानाइयो पर नजर आँय? चलबै, खानाइयो पर करै छी तऽ ई नहि कहै छथिन कि एते काज करै छै घर से लेके दूरा तक ले। एके बेर जे खाय के होइ छ से लऽ कऽ घर में किया ने खा लै छ? आँय, ई 10 बेर का खाना ई अंगना में टांग छियारि कऽ कनि टाइ टाइ करत से कहि दै छियै ने। जँ इज्जत प्रतिष्ठा गमाबऽ के छेबे करऽ, एहिनो पैर हाथ हाँ, मोड़ लै छियै तऽ एगो हमरा खाइ कपड़ा नहि नहि होइत रहै छै। पहिरऽ। आँय? हाँ, कहै छ अपना नाइटी पहिन कऽ तऽ एक एक रत्ती के कपड़ा आबै छै से पहिनला, घर नाचे करऽ, अंगना में नाच करऽ, नचनिया बनि जा, लोको कहतै ने घंटी हम काका के नचनिया पुतोहु छियै? जे छै। नचनिया छियै? हाँ, हमरा एते बड़का पैसा- घर के बोझ उठेने छियै, कम उठेने छियै? बाप रे बाप, आँय? एते बड़का घर के ई बोझ उठेने छै। हम्म? ससुर है के दुश्मन की जाने गेलियै, जब खाय देखा देखे मुँह से चलैत कहीं बिलाई जकाँ। दुश्मन यदि रहितियै ने तऽ ई खा खा कऽ जे छै हाथी नहि बनि गेलै तऽ हाथी। हम हाथी छी तऽ कहाँ ककरो मुँह में हाथी हाकि देलकै ये? नहि कहै छै। नाक कान कटा के राखि देलक, छोट खानदान से कतऽ से उठा के आनि लेलक। कहै छै खानदान पर नहि जा। हाँ, देखे माथ झबै छै, देखल मतलब कि फेर नुआ उठा के मुँह में मुँह देबै। हे, ई पुतोह के काज छै? हाँ, तऽ की अपना अंगना में, अपना अंगना में, पुतोह के काज छै? ककरो दोसर के अंगना में छी? हैं? अपना अंगना में छी। नहि ससुर के ख्याल, पुतोह नहि समाज के ससुर ख्याल, जी। नहि घर दुआर के ख्याल, कोनो चीज नहि। दिन दूरा पर जेना खाय रे खानाइ। इहे काज कऽ दै छी घर के, इहे बुढ़बा कऽ दै छी। बनल घर के लोक खाय नहि, भरि थारी लऽ लेलहुँ आ खाय बैठ लए गेलहुँ ककरो मना अंगनामे, करै छियै। टांग पेट मे चियारि देलहुँ अंगना का, हँ, तऽ खा आ ले। लपालप लपालप दऽ रहल छथिन। जा खा ले, बाप जनम तऽ देखने नहि है बाप। हम खाइ छी तऽ हिनका टीस किया मारै छै? जात रह दूरा पर, हिन दूरा की पर जायब दूरा पर? तोहर तऽ तमाशा देख कऽ दूरो पर रहै छी ने तऽ सपनो सुतलो रहै छी तऽ हमरा ओतबे ध्यानमे रहैया, सपनोमे देखै छियै हम जे दुश्मन छियै कठौत ने। मे लऽ हम दुश्मन थारियामे छियै। कथी लए हम दुश्मन छियै ने। कठौत नहि आँय? छल ताहिमे लऽ लेतै। हिनका चलते पहिने हम कठौते में खाइ छलियै, आँय? हिनका चलते। अच्छा, पहिले टोपिया में एली आ तकरा बाद टोपियो में नजर लगाबऽ लगल तब थारी पर चलि एली, न तऽ हम तऽ एक कठौता हम खाइ छलियै भरि दिन में 5 बेर। हे, पानि नहि कतहु देखै छै चुल्लू भर, ताहिमे डूबि कऽ मरि ने जा। कुकर हम केलियै, आँय? कुकर हम केने छियै हम। आँय? कुकर मे करिते तऽ उठेबै ने माथा पर फेंक देबै ने, उठेबै ने फेंक देबै। चल जा दूरा। अगला लागि गेल मिरचाइ जकाँ पिन पिना गेल हैं। सारा दुआरे हमर सासु नहि, हमर साय छथि, हमर हुकूमत जानबै छथि। पूरा खेती तऽ कमा देलियै हन। खा ले जा। बाप जनम नहि भेटतै तऽ ओहो कथी लए ओ आउ उघार ना। ये। हाँ। ई की कऽ रहल छियै? खाइ छी। एना के खाइ है? अहूँके घर लागल, हम नहि खाउ सबका तऽ। सिनेमा चलै छै रे बौआ। हाँ, तऽ- सिनेमा हॉल छै, सिनेमा देखिए। के है उ? ससुर छै तऽ मुँह नहि कोनो झपने छियै? तऽ मुँह झपने छै, टांग उखाड़ने छै, खाइ छियै। टांग उखाड़ने। दिमाग नहि है आ घर है तऽ अगना में क्या खाइ छियै? हमरा घरमे नहि नीक लगैया। बाप रे। बापके कथी नहि लिउ सकै दै छी। अरे सबटा तोहर कयल छौ सबटा। मन भरे नहि छ तू आ हमरा हाँ। मार छ। अगे उठ उठ घर घर में कथी घर में। न जाब हम घरमे, न जाब हमरा घरमे घरमे ए, नहि पटाइए। ए, जाहि दिन बियाह कऽ के आयल छला तही रातिमे माय नहि छौ, हूँ। हम ही माय छियौ आ बाप बाप रे छियौ। बाप। नव कनिया ओ के तऽ हमरा की पता की एहन है काम करे में जहन भितगर है तेहन खनाइयो में है तऽ घर में न खो घर में घर खाओ। में नहि नीक लगैया। नव कनिया के जेना लिबे भी ने काँच करची जकाँ तेना लिबतौ। शुरूसँ जे केने रहती तऽ आइए ने ई दशा रे। हम देखै छी अगर अंगनामे हमरा खोजै ले या तोरा खोजै लए कोइ आबि जेतै की इज्जत रहतौ तोहर? हम कथी समझाइए रहल छियै ने तहूँ बड समझाबै छी आँय? हमरा हमरा देखै देखै छी छी तऽ गाँव घर में मौगी की के कलुआ के डटै बहु छी, है अंगना में टांग पसार के खाए है। ना ककरो भनसा में हग गेल छलियै कि अपन अंगना में बैसै छी टांग उघार के चाहे घर माथ में उघार के। उठा घर में चल। हम घर में घर में हम एतै खायब। एकटा हमर हम दूरा सबके पर चलि जमाना जायब। छल हम दूरा आँय? पर चलि कि जायब। कनिया हेना के जे घोघ इएह तनै दुआरे छलै, लोक देख सुन के एना के करे जे बढ़िआँ घोघ से। तनै छलै हँ तऽ दियरो नहि देखै छलै हँ। आँय? छोड़ऽ ने, उ- लोक के शौख लगै छलै जे कनि कनिया के मुँह बाप रे। देखियै। एहिठाम तऽ टांग देखबै छै टांग। की करबहक आब? आँय? आँय? अब एहन निकलिए गेलै तकरा मारि दिया आब? केहनो तऽ पुतोहु ने हौ, हमर घरवाली ने केहनो हेतै। कहि दही बौआ, ई ओहन ओहन घर नहि छै, हम एहन ससुर नहि छी। ओ समझाइए हम रहल नाथ छियै ने। देबै महींस के जेना घर- रखै छै। घर- नाथ देती एकरा छोड़ देबै। मार मथा पर मुँह भसका तो ए, बेसी अथी के नाम खिचाइ देबह। गई, गई। छोड़ दै छी। खिचाइ देबह। छोड़।